तऽ राजविराजसँ छियै। जी बिल्कुल। अहाँके केहन लागि रहल यऽ अखन जनकपुरमे रहि कऽ? हमरा तऽ बहुत अच्छा लगै छै जनकपुरमे। ओना तऽ राजविराज जनकपुरमे किछु अन्तरे नहि देखै छियै। किछु अन्तर केना नहि हेतै? अन्तर तऽ बहुत हेतै। अन्तर छै, लेकिन रहलाके बाद हमरा बहुत नीक लगै छै। ओना तऽ राजविराज हमर मातृभूमि छियै, लेकिन हमसभ एतऽ अयलाके बाद हमरा इहो प्लेस बहुत बढ़िआँ लगै छै। तऽ अच्छा, अहाँके ई प्लेसमे, जनकपुरमे अहाँके राजविराजसँ कथी मिलतो जुलतो लागल, कथी नीक लागल? मिलतो जुलतो भाषा सब भी ओहने ओहने छै, कनि मनि फरक छै। हमरा सबमे कहै छै, एना कहै छै, कथी करै छी? हमरा सबमे तऽ पूरा छी छेवला सब भाषा सब बजै छै। पहिला जे छै ने की भए, ई भऽ गेल, भए गेल, ओ भए गेल, तेहन तरीका से बजैत रहै छै। एना तऽ हमसब नयामे आयल छलियै तऽ हमरा सबके तऽ नहि अबै छल। क्लासमे बोलै छलियै तऽ साथी सब पूरा हँसै छलै, कतऽके आबि गेल छै ईसब। तऽ रहिते रहिते साथी सबसँ बात करिते करिते सीख गेलियै जनकपुरके भाषा। जनकपुरके मैथिली सीख गेलियै? हँ, सीख गेलियै। आब ओनी गाँव जाइ छी तऽ सब कोइ पिताइत रहै, ओनिका भाषा केला बजै छियै, एनीके भाषा बाज ने। तऽ ओकरासँ बुझऽमे कनि दिक्कत होइत रहै, लेकिन बुझि जाइ छै। तऽ जनकपुरके तऽ एना रहै छै कि एतऽके तऽ एतऽके लोक सब ज्यादातर बेसी कऽ कऽ मैथिलीए मैथिली, हँ, ठेठियो रहल, मतलब मैथिली बजैत रहल। हँ, आ मैथिली। सप्तरी दिसके उमहरके भाषा तऽ कनि फरक रहै छै जी। एम्हरसँ। बिल्कुल। हुनकर सबके कनि नेपाली जेना मिक्स रहै छै। नहि, नेपाली तऽ मिक्स नहि रहै छै, लेकिन हमरा सबके भाषामे कनिक डिफरेंट रहै छै। जनकपुर भाषासँ डिफरेंट छै बहुत ज्यादा।